बोल दे। जखनी जाय तखनी तू तो खेलाइते रहै छै आँय आ काम काज कहीं घर के भंगना में होतै। नहीं बाबू, ना जे खेले लगी अब करे छे ना काम करते करते। 24 घंटा खाली खेलाइ में लागल रह। घर के काम काज की है कि नहीं से कनको ध्यान नहीं दे। ठीक है? हाँ बाबू। अखी जब बात समझ तक की बात चलो आय। कामे तो करै छली त कुन खाना पकाइ दिए अभी बर्तन धोइ के मारा छी। माथा के पत्ती सब कऽ दै है। 20 बेर मना कहै छी कि खेले पर कम ध्यान दे आ काम काज पर ध्यान दे। ना कहाँ गेल बे? बाबू, माय हॉस्पिटल गेल छै। अभी तक हॉस्पिटल से आयल है ना? नहीं आयल छै अभी। जाओ, कल के हम सवेरे सवेरे चलि एबै तऽ फेर अभी तक नहि एलहुँ। हाँ। हाँ, तऽ कहने तऽ छलै। हमरा लगै छै टाइम लागि गेलै बुझाइ, डॉक्टर नहि आयल हेतै ने ताहि दुआरे। अरे, एना कर, जल्दी नाश्ता निकाल के ला। ठीक छै बाबू। ला जल्दी नाश्ता। बाबू। हाँ, की बात? खाना केहन लगल? खाना के बनेलक हँ? हम बनेलियै बाबू। कोनो स्वाद हो खाना के? आय, न नून के स्वाद हो न तेल के स्वाद हो। बाबू, आइ तक कहीं अहाँ हमर खाना के तारीफ करबे करलिए से आइ करबे। चुपचाप रह। खाना के जे बना दै छै घोर मठा कऽ के काज बहुत एबे करतै, खेबे करतै। कनिको लगा लगा खाना बनबै छै तू? हम तो पूरा मोने लगा के करे छी बाबू। है, सब बात छोड़ और दोसर बात दिमाग में घुरिया रहल हन। कथी बाबू? कुछ सोचि रहल छी। कथी सोचे छ? ई सोचि रहल छी, एहि बेर जँ तोरा भाई हेतौ तऽ गाँव में दंगल भोज करबै जली, पूरा गाँव मिठाई बटबै, बाजा बजेबै, नाच प्रोग्राम करेबै, जली कि नहि? बाबू। थै थै कऽ देबै। अच्छा, मतलब हमरा माई जे कहने छलै कि हमरा आरके जे छठियार भेलै तऽ तू माई के मारने छल, छठियारो नहि करलक। अरे। माइए कहै छलै, ताहि दुआरे तोरा कहलियै। माइ कहै छलै कि तोरा आओर जे जन्मली तऽ छठियार नहि करलकै, हमरा मारबे करलकै और अभी तक मारिते है। ये तोरा समय छठियार कऽ कोन फायदा? एक तऽ तू सब जनम के जेना माथा पर तते बड़का बोल दऽ देला कि राति दिन तोरा चक्कर में सोचैत रहै छी हम। जहिया तू जन्म ला तहिया हमरा आत्मा कलप गेल कि आब हम की करब, एकरा सब कारभार केना माथा पर से उतारब। लक्ष्मी दुनू जनम के जे हमरा घर में जे आफत के अथी भऽ गेलै। लेकिन एहि बेर हम पूरा खुशी छी कि हमरा एहि बेर बेटे होतै तऽ बेटे होतै। माय एलै, माय एलै। माय, बैठ, एहि पर बैठ। माय। माय, खुशखबरी सुना। सुना ना माय खुशखबरी। हमरा बहुत देर से रुकल छै खुशखबरी सुनेला। रे, जल्दी बाजू ना रे। बे, लड़का है ना? अरे, तेरा सामने लड़का रे, कहो तो ना माय। माय, कहो ना, देखी। माय, जल्दी सुना ना, एहि बेर हमर के भाई हेतै ना। एहि बेर हमर के भाई हेतै। एहि बेर के राखी बंधन में अपन भाई के अत्तो से अत्तो तक राखी बांध देबै। जल्दी सुना ना माय। ये खुशी के बात को हम लेट किया कर रहल छी? जल्दी कहू ना। से हाँ। अखने से पार्टी शादी हम शुरू कर देबै। जल्दी बाजू ना, ये लड़का है ना? कोनो भाई नहीं छौ। कथी? कोई भाई नहीं। डॉक्टर साहब कहलखिन अल्ट्रासाउंड में फेर एहि बेर बेटिए छै हमरा। बेटी? फेर बेटी के कारण भऽ गेलै? माय। ए, ई की बाजि रहल छियै? की बाजि रहल छियै? एहि बेर की है, बेटा है कि बेटी है गर्भ में? हम सही बाजि रहल छी। सही बाजि रहल छी? हाँ, डॉक्टर साहब कहलखिन अल्ट्रासाउंड में फेर बेटिए छै। अल्ट्रासाउंड में बेटिए फेर कहलकै डॉक्टर साहब? हमर कोन दोष छै? बाप रे बाप, गे या कुला छली पहिले छै दूटा बेटी के दूटा आया फिर तोरा गरम में बेटिए हो। बाप रे। बाबू, एहिमे माय के दोख नहीं छै से हम माय के मारे चुप रह, छी। चुप रह। अथवा चुप रहो। एक समझ में बात समझ बेटी उ भाग के बात है, बुझलिए ना? किया ने रेल पटरी पे जाकर तू मर गेला, कट गेला गे कुला बाबू छली? चुप रहो। हां, एहिमे माय के कोनो दोख नहीं छै। भाग्य में बेटी लिखल छै त कते से आनतै बेटा? चुप रह, गार्जियन हम छी। माय के हम बहुत सताबै छै, बुझलिए ना? एगो बेटा के लागी। त तू कथी एता पर उ कह देबी गे? आय नाम कमा बेटी देबी की तू? न कर सके, सब कुछ कर सके बेटी। हमर एहिमे की गलती? ई तऽ सबटा हमर कर्म के फल छै। सब भगवान के हाथ में छै। हमरा अहाँ किया एते मारै छी? भगवान के हाथ में नहीं, सब तोहर दोष हो। खाली तू बेटी, खाली तू बेटी, खाली बेटिया के जन्म दो जा पूरा छेड़ी, खाली बेटिया के। एकटा दूटा बेटी के जन्मा के तू मार के जान के चप्पल धो देला है माथा पर, जे रात दिन एकरा चिंता में हम जाए ठीक से खाइ नहीं छी ना पिए छी। अब फिर अखनो बेटी है, तोरा जे कोनो अधिकार नहीं हो। तोरा अखन के अगर फंसी ला के मार देबै। छोड़ा हमर माय के, बाबू, छोड़ा हमर माय के, छोड़ा। हमर किस्मत में बखा गेल। बाबू, छोड़ा हमर माय के। ए, छोड़। बाबू, माय के छोड़ा ना बाबू। खाली बेटी, खाली बेटी के जन्म कुलछरी कहीं के, हम्म? घर के बर्बाद कऽ के छोड़ देलक ई। घर के बर्बाद कऽ के। हे भगवान। की की हम सपना देखै छी कि बेटा आय बेर बेर आय। पहले बेटी भेल रहा, पहले से हम कृष्णा लगेने रही जे आब बेटा हो, आब बेटा हो, आ खाली बेटी के लाइन लगेने जाइए। हमरा अहाँ माफ कर दिअ। हमरा में की दोष छै, हमर की गलती छै जे एतेक हमरा अहाँ मारै छी? लगै छै जेना आन कोइ नहि हेतै एते करै छी। एक तऽ अहाँ जे छै से हमर घरवला छी, अहाँ तऽ हमर दुख बुझू। हमरा में की गलती छै? कोनो दुख बुझल नहीं छियो। बेटी के खाली तू जन्म देबी त घर में तोरा कोनो अधिकार नहीं रहे के। चल निकल यहाँ से, चल। चा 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 चा, ई की भऽ रहल हो भैया? ई की भऽ रहल है? आय? ई की भऽ रहल है? की भ रहल छै ओ बात के छोड़, तू कथी ले एला हमरा अंगना में से पहले बात। हम एहि दुआरे एलियै भैया, आइ हम बड खुश छियै भैया हौ, आइ बड खुश छियै। खुश छै? हाँ। एहन कोन तीर मार दली रे? ए। खुश छै तू? हो भैया, आब हमरा बेटी होय वाला है कन, ओहि के खुशी में देखै छ पूरा गाँव लड्डू बटलिए लड्डू, आ तोरो अंगना में एलिया दै ले। बेटी भ रहले हन तै खुशी में लड्डू बांट रहले हन? रे पगला त नहीं गेले हन तू? आय। जा, हम क्या पगलेबे, हम क्या पगलेबे हौ? हम तऽ कते नसीब वाला छियै से हमरा घर में बेटी आबि रहल है। आ लड्डू बांटि रहल छै पूरा गाँव। हमरा आर नसीब में भगवान जे बेर बेर जे बेटी दै छै, तें एते मारि खाइ छै, घर से निकालै छथिन हमर घरवाला ये। बाबू, एक तू छ बेटी होय के गम में माई के मारे छ, और एक चुनालाल काका छै बेटी होय के खुशी में पूरा गांव के लड्डू बांटे छै। अभी तो आँख खोला बाबू, अभी तो आँख खोला। गे गे चुआला त पगला गेले हन, बुझली कि ना बुझली? आय। ओ भैया। ये गांव में जखने के बेटी जन्म लै छै त लोक मायूसी भ जाइ छै, ओकरा में छठियार मनायल नहीं जाइ है, ओकरा पर मिठाई नहीं बांटल जाइ है। ई त पागल भ गेले हन। आय इएह काज ओ करै छै। भैया। लोक देख के हंस हंसतौ आ थू थू करतौ। ओ हम नहीं पागल, पागल तो ऊ इंसान होय कन जकरा घर में बेटी होय आ ऊ मायूसी भ जाय कन, ऊ इंसान भेलै यानी पागल। हम पागल छी? आय? ओ, बेटी- हम पागल छी? तो तू नहीं छा पागल? हाँ, बेटी से ज्ञान सिखा, बेटी से तोरा ज्ञान सिखबै के चाही बेटी के, आ तोरे सिखा रहला बेटी। आय हमर जन्म हमरा सिखाय? आय आ की है गे? की है बेटी, की करे है बता ना। बेटी बेटी खाली रट लगेने है। रे बेटी से कुछो नहीं हुए वाला है। जहाँ तक जाए गार्जियन ओकरा चक्कर में खासपति भ जाए, रोड पर आ जाए, भिखारी बन जाए। ताहि दुआरे बेटी नाम से जँ डरै छै इंसान। कोई ने डरे छै बाबू, मात्र तू डरे छ, आरो कोई ने। तोरा जाने के छ ना बाबू कि बेटी की छै, त आइ हम तोरा कहै छियै बेटी की छै और तोरा आँखि के पट्टी खोलै छियै। बेटी जगत जननी छियै, बेटिए लक्ष्मी छियै, बेटिए दुर्गा छियै, बेटी सीएम पीएम डीएम सब कुछ बन सके बाबू। तू हर विभाग में जाके देख, बेटा से अगाड़ी छै बेटी। और एहन कोन काम हेतै बाबू से बेटा कर सके आ बेटी नहीं, सब कुछ कर सके बेटी। लेकिन तू मात्र आँख के पट्टी खोला बाबू, अपन आँख के पट्टी खोला, हम अतबे कहै छियै। अगर तू चाहब ना तो सब कुछ भऽ सके बाबू, हमहूँ कुछो कर सकै छियै, छोटकियो कुछो कर सके है और आबै वाला छोटको छोटकियो कुछो कर सके है। ताहि दुआरे कहै छियै बाबू अपन आँखि खोला। दाइ सही कहै छथिन भैया, हमरो मन छल कि हमरा बेटा होतै, लेकिन हमरा बेटी भेलै। तैयो कोनो गमके बात नहि है, हम बहुते खुशी छी दुनू प्राणी कि हमरा बेटी होए, लक्ष्मी जन्म लेतै हमरा घरमे, बहुत खुश छियै। लेकिन एक बौआ सबके अते दुख दऽ रहल छी, दीदीके एते दुख दऽ रहल छियै, मारै छियै पीटै छियै, कते दुख होए ओकरा सबके। बेटी लक्ष्मी होए है भैया, इज्जत करथिन बेटीके। हमहूँ तऽ कुछो सीखा बाबू। हाँ बाबू। काकियो कहि देलकै कि बेटी सब कुछ छै, बेटी लक्ष्मी छै, सरस्वती छै, सब कुछ छै बाबू। आबो आँखि खोलऽ, आबो आँखि खोलऽ बाबू। सही बात कहया भैया, हैं? सही बात कहया कर हो, किए एहन काम करते हो? बाबू एगो निर्दोष बच्चा के प्राण नहीं ल तू, ऊ अभी एहि दुनिया में आलो नहीं छै, तकरा तू मारे ला चाहै छ। हाथ जोड़े छै बाबू, नहीं करे एहन गलती। सही बात कहया भैया, सही बात कहया कर बुझी, सही बात कहया कर। आए हो जे बच्चा एहि दुनिया में नहीं एले ओहि बच्चा के तू मारे पर सोच लल, मारे पर कते बड़का पाप करे छक भैया, कते बड़का पाप करे छक। ओ एते बड़का पाप नहीं कर, नरको में जाके नहीं बास हेता, समझ ल, नरको में जाके नहीं बास हेता। अबो तो दिमाग खोला, एना करू तुझे हमरा जहर आनि के दऽ दिया आ हमरा तीनों माय बहिन के जहर खुआ दिया, जे कि अहाँके माथा पर के बोझ हम हटि जाउ, तीनों आदमी हम दुनिया से मिट जाइए। भैया ई तू की कह रहल छ, तू की कह रहल छ? अखन तो समझ भैया, अखन तो दिमाग खोला, अखन तो दिमाग खोला। की करब मेरे से नहीं जाए, हमरा खीस नहीं पूरा रहा, लेकिन दाई दाई तो हमरा माफ कर दे, हमरा माफ कर दे, बहुत गलती के लिए तोरा सबके नाम सना बात कही का। जे घर में पल रहा है बच्ची वो जरूर एते धरती पर। दाई चिंता नहीं कर, ओकरे पढ़ा लिखा के हम एते बड़ा इंसान बनेबै कि लोग कहते कि ढोरबा अपन बेटी के जे पढ़ा लिखा के कुछ बनेलक, ओहिमे को तरह के दिक्कत नहीं होते हमरा सबसे बेटी को तरफ से। आइ हमरा पता लागल कि बेटी की होई, जे बेटी हमर गर्भ में छै ओ बेटी जरूर धरती पर एतै, जरूर धरती पर एतै आ ओकरे पढ़ा लिखा के हम एहन अफसर बनेबै ताकि लोग देख कऽ कहतै कि ढोरबा अपना बेटी के लेल कुछ केलक। अहूँ के ऊपर हम बहुत बड़ा अत्याचार केलहुँ, हमरा माफ कऽ दिअ जे गलती भऽ गेलै। ई की कर रहल छी? घरवाला कखनो ने घरवाली के आगे हाथ जोड़ै छै, ओ तऽ हिनके आशीर्वाद दै छै। बहुत बड़ा ठेस पहुँचेलहुँ अहाँके, एहिके लेल माफी करब। देखलियै सब्सक्राइबर बाबू हम कते बड़का गलती कऽ रहल छलियै, जे गलती हम कऽ रहल छलहुँ ओ गलती अपने सब कखनो नहि करब। बेटी के लालन पालन आ पोषण पालन में, पढ़ाई लिखाई में कनिको अहाँ सब कमी नहीं करब, ओकरे पढ़ाओ लिखाओ और आगा बढ़ाओ। आइ के डेट में बेटी की नहीं कऽ रहल छै, बेटा से आगे छै बेटी। हर विभाग में देखियो, हर कुर्सी पर, हर जगह खाली बेटी बेटी नजर आ रहल छै। जे बेटा कऽ सकैया सेहो बेटी कऽ सकै छै, ताहि दुआरे बेटा बेटी में कोनो फर्क नहीं है, दोनों के बराबर मानदान करू, पढ़ाओ लिखाओ और आगे बढ़ाओ। और बेटी नाम से डरू नहि। वएह बेटी लक्ष्मी छै, काली छै, सरस्वती छै। यदि बेटी नहि हेतै तऽ बेटा कतऽ से हेतै? ई बात के दिमाग में राखैत बेटी पर शोषण और दमन एकदम नहीं करू और बेटी के मान दान करू।